देखियौ ई पूरा बाढ़ि आबि चुकल छै, देख सकै छियै। रास्ता ब्लॉक अइ। रास्ता बंद भऽ चुकल अइ चारू तरफ सँ। राधा कृष्ण मंदिर पर जे छै जे से आबऽ के लेल हमसब एहि बाटे, एहि बाटे आबि सकै छी। महा चचा के एहि बाटे आबै छलहुँ हेँ तऽ, लेकिन आब जे छै से रास्ता अहाँके बंद भऽ गेल छै। आब एकटा ई रास्ता छै, अगर पानि ज्यादा तेज भेलै तऽ इहो ओकर रास्ता पानि अगर आबि सकैए तऽ इम्हर एहि मंदिर पर एनाइ मुश्किल भऽ जेतै। लेकिन भगवानसँ प्रार्थना कि पानि एते रोकि देथिन। बाकी रातिसँ पानिके रफ्तार तेज भेलै। बाढ़ि के बारे में अहाँ की कहऽ चाहै छी, कहियौ। नहि कहै नहि ए फोटो खींचैया। रे रे हे, बाढ़ि बाढ़ि आबि गेल छै। कहियौ कुशेश्वर जी, कहियौ बाढ़ि के बारे में। बाढ़ि केना आबि गेलै? धान तान डूबि गेलै अहाँ सबके? सबके डूबि गेलै। अहूँ सबके नुकसान भऽ गेल हैत धान के? एको गो नहि कतौ छै, एको गो धान। धान तऽ कतौ, अहूँ सबके नुकसान भऽ गेल हैत? हँ। तऽ देख सकै छियै धान मिथिलावासी सब जे कि जते भी अहाँके एहि क्षेत्रमे जे किसान छलथि हे, ओ सब किसानके धान डूबि कऽ एकदम खतम भऽ चुकल है। बड़का घास। देख सकै छियै जे कि घासो माल जाल के लेल सबगोटा घास काटि रहल छथि। सबसँ ज्यादा परेशान भऽ गेलथि किसान, किएकि बेचारा सब पैसा पूँजी लगा कऽ गरीब आदमी सब छलथि हे, खेत केने छलथि हे 2-4 बीघामे, ओ सब धान हुनकर सबके डूबि कऽ चौपट भऽ गेलै। मेहनत पानिमे चलि गेलै, जेकि पानि भऽ गेलै, इएह इएह पानिमे चलि गेलै। तऽ बड़ा दुखद बात अइ, किएकि एते मेहनतसँ लोक धान रोपैए, बीया जनमाबैए, मेहनत करैए, पटौनी करैए, ई करैए, बहुत प्रकारके मेहनत छै एहिमे, आओर बेचारा सब किसान सबके एहिमे धान डूबि कऽ नाश भऽ गेलै। आब कहू, एकर मुआवजाके के एकर अधिकार हेतै? अगर देबऽवला केओ नहि छै। देख सकै छियै चारू तरफ बाढ़िए बाढ़ि छै। सकै छियै जेकि भटरावला बाध है, जे बाधमे महाविष्णु यज्ञ भेल छलै, ओहि बाधमे एहि प्रकारके बाढ़िक पानि आबि चुकल है, जेकि देख सकै छियै पूरा बाधमे पानि छै। आओर इम्हरो तकमे देख सकै छी, इम्हर जे डबरा सब छै सब उछलि चुकल छै, आओर इम्हर छै जते भी पूरा आगाँ तक उम्हर तक पूरा पानि जा चुकल है। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी। अखन 1 नम्बर छड़की पर हमसब आबि चुकल छी, आओर छड़की पर जे बाढ़िके जे दृश्य देखा रहल छी से अहाँ देख सकै छियै कि पानि कते आबि चुकल छै। पानि बहुत ज्यादा छै आओर हर जगह पूरा पानि लागि चुकल छै, आओर जे बगलमे जे धार सब जे ओ धार सब उछलि चुकल छै, आओर अगल बगल जते गाँव अइ सब गाँवमे पानि घुसि चुकल छै। तखन हमसब आबि गेलहुँ हेँ अपना 1 नम्बर छड़की पर, यानि कि भुवनाबाद, बराव, ढाबरि, एहि सबके तरफ अखन हमसब घुमि रहल छी। देख सकै छी दुनू तरफसँ पानिए पानि छै, एकदम जल जमा लागि गेल छै। तखन हमसब जा रहल छलहुँ हेँ काली पूजाके लेल झट्टा लाबऽके लेल, जेकि झट्टा एक आदमीके ओतऽ छनि, हुनका ओतऽसँ झट्टा लाबऽ जा रहल छलहुँ हेँ, तऽ देखलहुँ ई पानि चारू तरफसँ भरल, तऽ हमहूँ सब सोचिकऽ एकदम अथी भऽ गेलहुँ, तऽ सोचलहुँ एक बेर अहूँ सबके देखाबी। आओर अखन बहुत जगह आर आगाँ जा रहल छी। देख सकै छी आगाँ धीरे धीरे जँ जँ आगाँ जेबै तँ तँ अहाँ सबके पानि ज्यादा देखाइत चलि जायत। तऽ ई बाढ़ि एहिबेर अहाँके कोनो टाइम एहन नहि छै जेकि जाहि टाइममे बाढ़ि आबि चुकलैए, लेकिन बाढ़ि एलै एहिबेर अहाँके 5 19मे जे बाढ़ि आयल छलै, ओहिके बाद फेर ई बाढ़ि एलै, आओर ई बाढ़ि जे अछि अहाँके बहुत धीरे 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 कऽ कऽ बढ़ि रहल अइ। ई बाढ़ि कखन की हैत नहि हैत एकर कोनो ठीक नहि छै, किएकि जे बाढ़ि कहावत छै, जे बाढ़ि टुघरि टुघरि कऽ आबै ओ बाढ़ि बड़ा खतरनाक। जे जल्दी आबै, जे जल्दी चलि जाय ओ बहुत सुन्दर, लेकिन जे टुघरि टुघरि कऽ आबै ओ बड़ा खतरनाक बाढ़ि होइ छै। इहो बाढ़ि देख सकै छी सएह वला बात बात छै, जेकि टुघरि टुघरि कऽ बाढ़ि आबि रहल छै। देख सकै छी पूरा ई अहाँके केना भरि चुकल छै, एकदम बहुत ज्यादा पानि आबि रहल छै धीरे धीरे कऽ। ई जे बान्ह टूटि गेलैए अहाँके बेनीपट्टी तरफ आओर उम्हर अलग अलग जगह पर, 2-3 जगह पर बान्ह टूटि गेलैए, नेपालो बहुत ज्यादा फाटक खोलि देलकैए, ओहिसँ लऽ कऽ आओर सब किसान परेशान छथि, किएकि हर किसान पानिके लऽ कऽ परेशान छलथि हे जे पानि नहि, बारिश नहि भऽ रहल छै, ई नहि भऽ रहल छै। जखन सब पटौनी केलथि सब, जखन सब कि अपन आब धान काटऽके समय आबि गेल छलैए किछु दिनके बाद, ताहिके बाद जाकऽ ई देख सकै छियै बाढ़ि आबि गेलै, यानि कि सब किसानके धान डूमि गेलै, सब किसानके मेहनत डूमि गेलै, पानिमे डूमि गेलै, एहन बाढ़ि आबि गेलै। देख सकै छियै रेत मारि रहल छै, कोन प्रकारके रेत मारि रहल छै। अहाँ सबके एहिसँ पहिलो जखन जे देखने हेबै पाछाँ वीडियो हमरा सबके घरके तरफ, ओहो सब पूरा भरल छलैए, डूमल छलैए। तऽ सोचलहुँ एक बेर अहूँ सबके देखाबी, आओर किएकि एहि प्रकारके अखन गाँवमे, अपना सबके गाँवमे बाढ़ि आबि गेलै, चारू तरफ बाढ़ि आबि चुकल अइ, हर जगहके रास्ता बन्द भऽ चुकल अइ। एखन हमसब 1 नम्बर छड़की पर चलि रहल छी, जा रहल छी। देख सकै छी, आगाँ जाके देखा रहल छी अहाँ सबके जेकि मौना धार कोन प्रकारके उछलि चुकल छै। एतऽके जे दृश्य लगैए ने, ई दृश्य बुझियौ कोनो फिल्म शूटिंगसँ कम जगह एहन दृश्य नहि अइ जेना लागि रहल हमसब कोनो फिल्म शूटिंग करऽ जा रहल छी, लेकिन नहि, हमसब बाढ़िक पानि आओर प्लस काली पूजाके जे काज झट्टा लाबऽ लए जा रहल छी, ओहि काजोमे हमसब लागल छी आओर अहाँ सबके ओहिके थ्रू बाढ़िओ देखा रहल छी। तऽ देख सकै छियै मोना धार केना उछलल छै। एखन हमसब मोना धारके साइडसँ गुजरि रहल छी। मोना धारके बगलमे जते गाछी वाछी छै, ओ गाछी सब पूरा पानि भरि चुकल छै, यानि कि मोना धार कमला जते छै सब उछलि चुकल छै। चारू तरफसँ पानिए पानि भऽ चुकल छै, ओहि वजहसँ पूरा आओर सब किसान परेशान छै। देखियौ नि, बाबा घास लऽ कऽ तऽ ठाढ़ छलथि, तऽ हिनका उठा देलियनि घास आओर बाबा चलि देलथि, किएकि माल जाल वलाके सेहो बड़ा प्रॉब्लम छै, किएकि पानि अयलाके बाद आदमीके घास भूसा नहि भेटैत रहै छै। तऽ सब अपन एखनेसँ जल्दी जल्दी काटि रहल छलथि हेँ। देख सकै छियै कमला मोना धार केना भरल छै, उछलल छै। ई पानि अहाँके एहन प्रकारके आबि रहल अइ धीरे धीरे कि बुझियौ बहुत खतरनाक पानि छै। एहि पानिसँ डर होइ छै आदमीके। सब देख सकै छियै अगल बगल जते छलै सब घास भूसा अपन काटि रहल अइ जालन जोरन। तऽ हम संजय चा जा रहल छलहुँ हेँ एखन अहाँके झट्टा लाबऽके लेल। तऽ हमसब ओहिके आसपास नजदीक पहुँच चुकलहुँ हेँ। ओतऽसँ हमसब झट्टा ली, ओहिके बाद फेर हमसब अपन घरके लेल विदा होइ। वीडियो नीक लागल हुए तऽ शेयर, कमेंट, लाइक जरूर कऽ देबै, पेज फॉलो कऽ देब।